एकटा मछली घरमे मारलकै, तरकारी दूगो नहि मछली छलै, मारलकै या। मारलकै। हैं, तोरा सबके सारा विचार बेर निकले अछि ने, मुँह में लाठी उड़ा देब हम अखन। हम कहै छी आइ तऽ मुँहो में लाठी। है के सर है? मालिक हम छी। चुप बुढ़बा के तऽ अहाँके मालिक मालिक हैं। मछली छली एगो देखने। मछली मछली छलियै एगो देखने? हाँ तोरी बहिनी, यही खेत में मछली देखने रही। अही दऽ के पानी गिरल है, अइये से बान्हो है, पश्चिम भर कऽ दै छियै, पानी उपैछ लै छियै, आही में मारबै तऽ भऽ जेतै। मारि लू एहिमे। हाँ, एकोटा पीस मिल जेतै तऽ दुनू गोरा के भऽ हाँ, जेतै। भऽ जेतै। तऽ कोनो धिया पुता है जे कनतै तऽ देखैत रहबै। घर फोना मालिक अबै नहि। ठीक है। बुझली कि नहि? हाँ, देखै छी। हम जैसे पानी उपछै छी। ठीक है, उपछू। आ एको दूगो तऽ जरूरे मिलतै। हाँ। देखैत रहबै। ठीक है, देखै छी। ई नहि जे बोलू खाली पानि हम उपछैत रहब आ ओ आके पछाड़ी से लगा दे डंटा। देखैत रहब हम, एको गो भऽ जेतै तऽ भऽ जेतै। होबे करतै की। ई हमरा सबके परसाइल है, कतौ गेली तऽ माछ देख के उपछली, तब नहि माछ खबै तऽ तोरी कहीं के। आ ओहिमे जे एगो दारू के बोतल भऽ जैतै तऽ सब ठेही झड़ि जैतै। के सब है? के बजैया? ओन्नी से के दिन बजै, हल्ला करी, देखियौ ने के है। हाँ तऽ देखैत के तऽ के है के ओ धान खेत में? कही धान खेत में के है? ओन्नी से अबै है के दिन। अच्छा, अहाँ देखैत रहियै। ठीक। ओ के चढ़ल आदमी दल है हे? के सब है? के सब गाल गुल गाल गुमर करे है? नुका रहै छी हम, मालिक जाय तऽ कहबी उठि जाय। आय तोरी के नहि तहन उम्हरो देखै छियै खेत सुखा गेलै, एम्हरो देखै छी सुखा गेलै। अरे तोरी के रौ, ये के छबकल है? है के सर है? मालिक हम छी। चुप बुढ़बा के तऽ अहाँके मालिक मालिक हैं। मछली छली एगो देखने। मछली मछली छलियै एगो देखने? हाँ। नहीं नहीं, तो माछ मारे छै दोसर के धान के देख देख खेना खेना करे छी, शरम विचार नहीं हो तोरा? मालिक, शरम के नहीं ताकू ना। घर तरकारी नहीं छलिए तऽ पोखरी खेत में छलिए, चलि आयल तऽ मारि लेलिए। खेत में चलिए, चलि आयल माछ। नहीं नहीं, अखुन तऽ मुंह में हुलाठी उड़ा दो सब, जब धान से धंगरा धंगरा चास कऽ के धऽ देलिया। नहीं, शरम विचार नहीं तोरा से होय हो? तऽ खार कऽ देब कि ना? खार के दे, खार के दे, कहबै कनिका रोपि दिअ, ओतेक पैसा लेबो, ओतेक पैसा लेबो, आ खुदा शरम विचार नहीं, धान धान छै हैं? अहाँके कोन धांग धांग आ गेल जे शरम शरम खोजने छी? कोन धान धंगा गेल यार? हैं? बैठ के बजैया। कोन धान धांग आ गेल गा? ई तऽ खड़ा बैठी, ई तऽ खुदा गराइल है, देखुन ई सब गराइल जे है, हैं? लाज है तऽ गराइल ना है। गराइल है तऽ एना करै छी तऽ ई खड़ा नहि होइ। देखियौ तऽ केहन टनटना गेलै हैं? खड़ा होइ है। एगो माछ मारै छी तऽ माछ मारे वाला के एक रति शरम विचार नहीं होइया। शरम करे के चाही तोरा सबके। कथी ला करू? नहीं नहीं, दुनू प्राणी जे आके आइया खड़ा भेल छै। तऽ कोई खड़ा हो वो धान में एगो मछलिए मारि लेलक तऽ कथी भऽ गेल? हट बा तो मछली मार के नहीं, एगो मछली मार ले, एगो मछली नहीं नहीं, हम तो कहै छियौ एकटा मछली के चलते हैं, घर में एकटा मछली के चलते आ तब ई जे धान के बर्बाद केने छै। कथी हैं? भऽ गेल? एगो मछली तऽ मारलकै या। हट बा, एकटा मछली घरमे मारलकै, तरकारी दूगो नहि मछली छलै तऽ मारलकै या। मारलकै या। हैं, तोरा सबके शरम विचार बेर निकले अछि ने, मुँह में लाठी उड़ा देब हम अखन। हम कहै छी आइ तऽ मुँहो में लाठी हैं? एक रति ने दया धर्म के नाम के धर्म, चीज एक दया रति नहीं। धर्म। अहाँके खेत लऽ लेलक। मालिक के मालिक है यहाँ के खेत लगे, अहाँ के खेत लगे तऽ ये। तऽ ठीक है, तऽ कहै हो तोर खेत उठा लेलियो। मछली मारि लेलकै तऽ की भऽ हैं? गेल? केकरो में कोई मारि लै है। केकरो में कोई मार देतै? मारि ई देलै। धान जे धान जे अखुनता अखुनता गिजानत भऽ रहल है, है थुरा रहल है, आ तब बेशर्मा के करत शरम लाज नहीं भऽ रहल है। पूरा खेत के धान तऽ चिकने हवा ने, एते दूर नहीं धंगाइल। कैसे धीरे तो तोरे बाप रोप देते घर में हैं? अपने रोपब, अहाँके खेत हवा तऽ। ओकरा बाप के कुछ नहीं कहि सकै छौ, कहि दै छियौ। कथी तऽ करते तोरे बाप के? हैं? हैं? अरे धान में खड़ा बच्चा एगो मछली नहीं मार लिया या एगो जकरे मछली के पहरिया चलते- का टर टर करिया। टर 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 करिया। भाई चल निकल निकल निकल, जल्दी कर। निकले छी, ओते नहीं बाजा। बाजू नहीं। तो एगो मछली मार लेली कथी से? कथी से एगो मछली मार लेली कथी से? एगो टेंगड़ो छलिया। एको रति तोरा शरम विचार नहीं भरल है? अपन जीवन एकटा मछली के चलते एहिमे गमा लै छै, दोसर के जीवन के नहीं देखै छी। लाज लाज कैला होते? सवेरे हमर कनिया प्याज खिया देलक। प्याज खिया देलक? हाँ? प्याज खिया लाज देलक। केला होय? चुपचाप भला मनसी के काम हो तो हमरा धान में से सब धान के सुतेले छे, धांगरा चांस केले छे, सब खड़ा कर आ मछली तक निकाल। तऽ तेना कहना जे मारि लेले से मारि लेले, मारि धान लेले के से खाड़ मारि कऽ लेले। दही आ मछली लऽ कऽ निकल तऽ लाठी अबै है देखबा। लाठी ना देखा दे, अरे भोज जे संस्कार से भोज छे बोलते खेत में हमरा धक्का हे तू केना भोज छा? बोलते ने केला हम आदमी के कहै छी तऽ कहते ने। आदमी के कहै छै आदमी दुनू बचतै विवाह ने छै। तोर तोर खराब कऽ देलियो हँ तऽ तोरा रोपि देबो आ बेसी हमरा घरवाली जर मुँह नहि लगाबऽ से कहि दै छियौ। तोरा तोरा कहि दे हमरा खेत में तऽ भला मछली काम तो मछली आइ तक छै मारिया। हाँ। नहीं आब थूक थूक फेंक देबी ओहिमे। हाँ तऽ थूक फेंक दे, निकल निकल पे जल्दी सानी निकल, गोर हाथ धोब तब कि वहाँ गोर हाथ धोब तब, गोर हाथ धोब सब आके देखो ना, धान के धंगरा चांस धंगरा चांस कर देने आ ये सब जे है आरा जान बुझ के मरबोबै है, मरबोबै है। घर में तरकारी नहीं छल तऽ मारते ने। घर में तरकारी किने नहीं अभी है, घर में बाजार नहि तरकारी गेलै तऽ की भऽ गेलै? मारि लेलकै। कहलक जे मार लेलकै तऽ की भऽ गेलै? ए भैंस में गेल रही अबै तऽ अभी साँझ पड़ि गेली तऽ बाजार नहि जा सकलियै। बाजार नहीं जा पानि काटि दै छियै केहन हम मालिक एम्हर से मालिक पानि, कहै छी एम्हर छै या एम्हर कहै से छौ पानि। सौंसे फुलहर मालिक मालिक शोर भेल है आ एगो दूगो गप नहि धंगली है आ बेचता बेचता कैने हबे। हम कहलियै हमरा दिसन ऊँच है, सब पानि चुहि के चलि एली घर फोड़ना मालिक में जाइ छी कोन पर है पानि ओहिए भऽ जेतै, कनिको उपछबी तऽ तरकारी हमरा भऽ जायत। आ ई जब लाज विचार फन्ना चिन्ना खोजैए हे हमरा घरवाली से बढ़िकर लाज विचार कुछो नहीं। सबके रोड है, सबके रोड है। आ डंठा लऽ के मारि कर एलियै। डंटा लगा खेत रखवारी करे लियो, तऽ डंटा देखे लऽ के लियो। लोग अबै छै। डंटा लगा जाए सांप कीड़ा रही यारी धूर पर काटे कीड़ा सोली हो से मरि जैता तोरा रे पानी ने पैसा से दैस ली तो हमरा कैला डस। बातो नहीं बोली है बोलो। चलो तो पैसा के बात नहीं बन, निकल निकल मछली ले निकल खेत में से। है निकले छियो बेसी बोलबा की ने तऽ कहि दै छियो मारा मछली से तोरो सोच कऽ देबो। मछली से मालिक मारै मालिक छै, कहै मछली छियो से। तऽ सर से ऊपर भेल जाइ छै। नहीं नहीं हम कहै छली पचौआ जे यहाँ काम नहीं करते हाँ, लेकिन तो जान बुझ कऽ जे धान के धंगरे छी तै लऽ कऽ हमरा ई बात बाज पड़ियल। हौ घर फोरन मालिक भऽ गेलो आब हमरा से गलती से नहि हमर घरवाली आगि ने कहते खार होय तऽ आगि में खार भऽ जेबै, पानी में कथी कटा जे तऽ पानी में कटा जेबै। पानी में कटाई नहीं है, पानी में डूबै है। हाँ ट्रेन में जाकर डूबि जेबै। ट्रेन में कटाई है, डूबै नहीं है। लेकिन घरवाली के मछली मारि के तू ओते बात कहिए देला तैयो मछली पकड़ के एकोटा तऽ हम जरूरे लऽ जेबै। हाँ हाँ चल जल्दी चल दिला जे मछली मारे छै मछली ला जल्दी कर। मछली केहन के देबो मछली? लाउ मछली। हमरा एतबे मिलल गा लऽ कऽ भागि जा, जा वहाँ देखो बना तो देखो तो देखो तो देखो तो देखती कथी देखती कथी एगो मछली मिललियै तोरे केना दऽ दियौ? हाँ? नहीं नहीं तो एकटा मछली रखे चलते हमर धान धांग लगे सब धान के चिपचाप के थूर थार के धऽ देले। हाँ सब सोच कऽ देलियो ला आब कोई कहि सकै हो चारि गोरा के बजा के लाबे ग चारि कोई कहतो गोरा जे के लाबे। धान धांगि देलकै तऽ कहिया आइ तारीख से चेता देलियो, आइ तारीख से तो मारि नहीं सकै छै, मछलियो मंगलियो तो नहीं देलक हमरा। एके गो में से तोरो दऽ दियो। तोरा दऽ दिया हमरा नहीं अब बाल बच्चा। बाल बच्चा है तऽ दोसरा दिन मारबो तऽ लीहा। दोसरा दिन हम हमरा खेत में थूर थार के तऽ मछली रहती तोरा खेत ने मारबी दोसर के खेत में। ठीक है आइ तारीख से हम चेतावना दऽ देलियो ग, तोरा कहि दै छियो बुझलो जे आइ तारीख से जे घर फोड़ना के खेत में माछ मारे नहीं जेते। ठीक है दुनू बहुत गोरा के हम कहि दै छियै। हाँ मछली छलै तब ने मारि लेलकै। मछली छलिया मछली छलिया शरम विचार होबा के चाही तोरा सबके देह में। हाँ जा ना ओ बाढ़े के माछ छलै। हाँ हम जाइ छी फेर कहि दै छियो। हाँ तऽ जा ना हाँ कहि दै छ कहि तऽ देला एहन ओहन कि हमरा बेइज्जती कऽ देला। आइ अबै छ आइ दिन से तोरा मालिक कहबो रे कहबै घर फोड़ना घर फोड़ना। चलू ये चलू मछली बनायब अपनो सब तैर उड़ के खायब।